दैया गै दैया, हमर भाइ कैला नहि अलै आइ गए? भरि गाँवमे लोक भाइ बहिनके पबनी मना लेलकै। हम बूढ़ भऽ गेली तऽ की दूरि गेली, अखनी तक हमर भाइ नहि अलैया। आया हो बैमानमा, हौ के हन घरमे शादी का पठायल आ भरदुतियामे नहि आयल हो बैमानमा। आहा। बुढ़िया कैला घेवना पसारने है? ए सुनी छी मरसा। कथी? कथी भेलै माई के? भरदुतिया ने भाई नहीं ले तैला घेवना पसार रही भोरे से। समझेलिए नहीं? जाओ ना, समझाइयोगा ना। ए, चल उधर। गुजारा कैलिया हो भैया। मैं कह दियो आरो कैसी कनबे वाला कला बदर धरा बदर खसुआ। ये माई तो कैला भोरे से कनी छी? भोरे से कैला ना, 12 बजे तक टाइम तक लिया। हम कहलिए हो भैया, साल में एक बाजी पबनी हुआ तो आई है त हमरा कहलकै हो के दीदी आबू, आ नहीं अलै अखनी 3-4 बजे है, आब कोना आवत आइयो मोर सहोदर। नहीं आलो तो अपने चल जो, आ ना काम नहीं है। हम केना चलि जाब? आय बूढ़ पुरान भेली, नया भतीज पुतहु सब लगमे हमरा पटै नहि है, झगड़ा भऽ जाइए। हमरा कहलकै दीदी तो कैला कनिया बहुरिया से झगड़ा करै छै, हम चलि आयब से सहोदरा। ओहन मुंह कैला से झगड़ा भ जाय हो? दुनिया भर के नंगटीनी है त केकरा से ए, चुप लगे तू। देख ले एकरा, चुप कर। सुन कहै छी, ओहन जे रहितु ने मामा तो चलि आयल रहितौ, आ बेसी जे माया हम मामा पर तो चलि जो चुपचाप। जायब नहि तऽ कथी जायब? जायब। खालिए हाथे केना जाब? हमरा लाना झोरा झंटा तब न जायब। तो तोरा पैसा कोन जरूरत? भाड़ा तो लगबे ने करी, पैदले जाइ छै। हाँ तऽ पैदले जाइ छी तऽ कथी भतीज पुतहु लागी सर सनेस नहि लेबै? भाय लागी पूरी नहि ले पका लू, खीर कलू आ तब जाओ। तोरा सन के झरकल हम नहि छी, झोरा झंटा ला। हाँ ला दे ला। गेलियै। घर में भाई के भरदुतिया मनौते तऽ ओकरा खाना नहि खियौतै? नोत लेबै वही ना। देखी तू उल्टा काम कर रहल छै। हाँ भाई अभी है अपना घरे बहिन। कहाँ यलौआ? तो ये तोरा भगरा बने दिन है, वही कथी तू बने भी। तऽ वही सनेस तऽ लऽ जेबै ने, मिठाई उठाई। मिठाई? हाँ। तो पैसा दऽ दी, टेंशन नहीं। हाँ यार। अरे आओ ना। मनमा भैया ला। लू ये लू। ला भैया, निमन सरैया सास तोरी नहि तऽ काल्हि खुमा नता लऽ लेबै, तब हम चलि अबैत रह। हमरा नहि पटैए ओकरा सौ जरे भौजाइ जरे। ले बाइन ओकरा से तोरा। कहते गए, अरे 150 रुपैआ। जो ना। 9000 दियौ। तोरा कैला हाथ में लगी रही हो, हजार नहीं देबै ता। आइए, अहाँके भाई भरदुतिया में कथी देलक? देलकै या सामान सब। हाँ, हमरा साड़ी देलकै, 510 रुपया देलकै। हमरा 1100। है कनिया, गेटे पर बैठल रहै छै। तब तो रोड पर बैठी। तब ओइया बैठल नहि होइ छै। कथी भेलै? कहलियै पैसा लाबो तऽ। कैले? भरदुतिया है आय, अभी तक ला हमर बहिन नहि, हमरा जाय पड़ते ओतऽ। हाँ तब? पैसा लाबो ना। कथी हमरा लगा छी पैसा के? कमा के ओते पठबे के काले मतार के लगी। हे मतार के बात नहीं करू बाबू, अहू जानै छी कते कमाइ है अहाँके बेटा, घर के ना चलबै छी से हम जानै छियै। हाँ तू जनबहा कैला ने, घर के मेल काइन तू छत, जनबहा कैला ने। अहाँके दऽ देब तऽ अहाँ तऽ टोक पी कऽ दारू पी कऽ उड़ा देबै। एहन दारू के कहै छै नाम नहि ले। हमरा लग नहि ढवा करू, जाउ। वाह वाह, बूढ़ो ने करै छौ भरदुतिया। मारबो ने, तू केला कर छी? हैं तऽ हम सब तऽ जर जुआन छी। चर जवानी लाबा ने पैसा, जाय पड़ते ता। हमरा लग नहीं है बाबू, रहती तऽ हम देतियै ने। फेर कहै छै हमर दिमाग नहि खराब कर, लाबा ने पैसा। नहीं हमरा लग, जाउ। लाबा ने पैसा, जाइ छियै। तेना मुँह बना लै छी ना, की कहू। लेट होय भरदुतिया फेर। 200 रुपया लाब। लू, 100 रुपया जाउ। 100 रुपया? तू तऽ कते धिया पुता नजर आबै छै, 100 रुपया दै छै चॉकलेट खाइ लए। ए ओहो बेसी भेलै। अहाँके कथी गाड़ी थोड़ी लऽ के जाय पड़े, पैदल चलि जाइ छियै। आबै सनेस छियै। लऽ ले। आबै छियै तब के खेब तोरा, हम नहि बाप के भेट कर लिअ तऽ। बाप से भेंट करे ला हमरा नहिरा जाय पड़तै, चल जाइए। ई बुढ़वा सब दिन यह नहि करी है, पैसा उड़बैत रहे, दारू पी लैत रहे। क्या ले गेली? केहन खल के हमर बहिन है, कहलियै अबै लए तऽ कहलकै अबै छियै अबै छियै, अभी तक ला नहि एलै। हम जेबे करै छियै, ओतहि जाइ छियै तब कहबै ओकरा। भैया ओ भैया, हम तोहरा दुलारिया बहिन आयलो। भैया साहब, दुलारी बहिना के रहल नहीं गेल। हाँ, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। बाप कता? भौजी ये। बाप के बाजा। ये बोला भौजी, देखियो ना। ना ताली आला सबके भाई जाए, हमार भाई के फुर्सत नहीं त अपने आबि गई ही अइलियै। हाँ, कतऽ गेलै भाई हमार? कह न। कहो ना, यही के घरे गेल है। है केहन बात बजै छ? भरदुतिया के मनावला गेल है त। कथी गाड़ी बस से गेलै या? पैदले गेलै दौड़ते। त पैदले हमहूँ अयली 3 बजे त बाट तकली तब अयली। ये फुआ ये बुझाइ दोसर रास्ता से गेलै। गई दैया गई, हम सबसे चलते चलते एली आ केना चलि गेलै कही त। देखी त भाई के लागी भरि रास्ता फकरै छलियै। के यहाँ फकरै छै झूठा फूसे के। भाई गेलै यहाँ घरे, अहाँ चलि एलियै ओतऽ दौड़ के। अच्छा ठीक है, हम अखिनते जाइ छियै नत लेबाक है साँझ तक, ताहि दुआरे। या हो रास्ते में भेट जातै। हो त ठीक है, दौड़ते जाइ छी। केहन हो ये बच्चा जकाँ करै हो। गई दैया, गई दैया, केना के हमर भाई चलि गेलै गे। दौड़ते जाइ पड़तै, हमरा कहबो नहि केलकै। घर से बोल गेलौ ना। बोलू अहाँ कथी करै छी? ए आया ठीबा मामा, मामा गोर। हां, सुती रहा, सुती रहा। आ तोहर माय कहाँ रे? आ तू एक कर रहलो? तोहर माय त नहीं एलो तै द्वार त हम एलियो। आ माय गेलो तोरा घरे? हमरा घरे? हां, कल गेल है, पुई गेल होतै। तोहर माय त एक नंबर के भकली हो। कहल के आबै छियै भैया, आ अभी तक ला नहीं एले तै द्वार हम एलियो तोरा घरे। तू कहने छलो जे अबे या तू नहीं आइलो तब गेलो। अब देखिए, अब वो हमरा घरे गेले, हम तोरा घरे एलियो। अच्छा सुना, घरे जा, तू अपने घरे जा। हां ते ठीक है, जाइ छी। तब कहै छी कि मायल बटा है। आल बटा होगा त हम कहिया की के आने गेली कोन खल के हमर बहिन होगा त दिमागे ने है। हम गेले ओकरा घरे, उ चल गेले हमरा घरे। भाई कोन आदमी है भैया हमर? केना चलि एलै अकेले में, हमरा दौड़ते दौड़ते गोर दुखाइया। भैया अच्छा है भैया, अब भैया अच्छा कता मामा कता है? नहीं तू जे ही मामा कता है? मामा का त मामा गेलो घरे तो फेन तोरा खोज। ए मोना कत मनुख केलकै या तोरा गेली दिया गेला अहाँ के भैया दौड़ते एली बाधे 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 कहता। तू गेले ओनी मामा आलो यानी, फेन मामा गेले ओनी तो एले यानी। अच्छा कोना बात दौगैत रहू दुनू भाई बहिन। गत तोरा कैला लोग, तोरा कैला लग हम जाब नै। एक जगह रुक जेबे, भेट नहीं होल। अच्छा ठीक है, आब जाइ छी ओतै बैठ रहबै नहिरे ने। ले दीदी एलो गाय? फेर गेलो आइल छलो तोरे लगे। चल गेलो फेर? हां जा, भेलै भरदुतिया? कहाँ भेलै भरदुतिया? जना एना में टांग दुखा गेलै। त भेट नहीं भेल दियो फुआ जोरे? कत्ता भेलै भेट? आब छोड़ दे, हम नहीं जेबै अपन औते घरही। ओकरा बड़का बड़का टांग है ना घरही के, आब अपने औते, हम नहीं जेबै। बाहो बाहो, दुनिया में एहन भाई बहिन हो देख लियै अंसा। अपन 100 रुपया राख ले। चलू ओइ बहाने पैसा त बचल ना। एक हफ्ता के तरकारी। भैया भैया एलै या भैया एलै? हां भैया, सही रास्ता आइला तू, सही रास्ता लौटियो। है लौट जो। बोला कत भेलै मनुख जकाँ कर न तहु। मनुख जकाँ कथी करतै? नैनटा में जाइ छलियै खेलला त मारि करै छै। आ बूढ़ भेली, बूढ़ो में मारि दंगा करबै? मारि दंगा तू कहली गे अबै छियो, तोहर वेट करते करते हम देखलियै कते टाइम हो तब गेली। तोरा हम पहिले छलियै समाज पठेने त तू कहला जे एहि बेर दीदी नहीं अतै त हम ही चलि जायब। तब तो कैला गेला छिछियाइले। आँय हमर टांग टांग दुखा गेलै। एना कत मनुख भेलै या? आ एली त कनिया पानिओ ला ने पुछलक, ओहने खरकट लगा देलक, फेंक दिया आँख में। कथी भेलै? पानि दहन न लाबि के। एहन अनोखा भाई बहिन के कुत्ता बिलाइ जे कते तर वीडियो त अहाँ जकाँ नहीं है जे नया धया छै भाई के अथा है पता नहीं, हमरा बूढ़ होइत रहै। ला भैया खुश रह। मारबै एक लाठी भैया। भैया एना मिठाई के डब्बा सब है और सब त घर में देबी तोरिया बता। देखा तोरा घरे अबिते हमर नुआ ने खोच लागि गेल जंगले झारे एगो। आ तोरा घरे जाते जाते हमरा धोती फाटि गेलै त आब के देतै? त की धोती मंगा देबो। ला बात बराबर। आ कथी कहै है? कथी कहै? आ रखिहा भाई की बहिनिया के रे, छोटा के रे।